गाड़ी ले उतर एलह ने इएह जगह छियै ने। हाँ, इएह छै, रुक। हाँ, उतर उतर, चलि। बाप रे बाप, कए रुपया भेलै? 50 रुपया भेलै। कनि डिस्काउंट करू ने, काम करै छियै हमरा सब फैक्ट्रीमे। डिस्काउंट की हेतौ सर, भाड़ा तऽ दिए पड़तौ ने। एना से 40 टाकामे जाइ छियै हम। लिअ जाउ, नहि कोनो बात। लिअ, ले चलऽ गुरुजी, चलऽ। बाप, कते जना गर्मी करै छै फैक्ट्रीमे। चलि एलियै? हाँ, एलियै। कहने रहौ ने एक हफ्तामे चलि जेबा। हाँ, कहलियै की लऽ ने एगो कपड़ा। काम गेलै ते हरोस बुझाइया। नहि बुझलियै, आइ काल्हि काम कनि बढ़ि गेलै फैक्ट्रीमे, कनि ड्यूटी कनि बेसी करऽ पड़ै छलै। 16 16 घंटा ड्यूटी करै छलियै, तब यहाँसँ नहि बात करै छलियै हम सही। ए, से बात। अहाँ लग मोबाइल नहि लाबि देलियै कीन के? रहू ने, पहिले मोबाइलेके खोज करै छियै। मोबाइल बाबूके छै, बाबू नहि चलबऽ देत। दूटा मोबाइल, एकेटा मोबाइल छै, ओही मोबाइलसँ गप करऽ पड़त। यहाँ लए की ने गेलियै से बुझलियै। कथी लऽ गेलियै? मायके नहि देखै छियै, कोना छै बाबू? माय कोना छै? अंगने मे छलै बाबू, जवानी मे। रोज शोर करऽ माय। बहरे चलू ने तऽ माइए बाबू के छलै ने। बेगो ने, हाँ, सब लग नेने छी कि एबै तऽ। माय गे, माय गे। माँ। के गे? जा ने, एक महीना के लागी फैक्ट्री बंद भए गेलै, बुझली? तऽ कहलियै ओहिठिना की बैठ के खेबै, आ ओहिठिना जे बैठ के खेती ओ तऽ तलब कटबे करतियै महीनामे। नहि भाना, चलि एली, मुनका छै घरमे तऽ आब एक महीनामे अपन घरके कामो समटा जेतै। है, देखी ने माय गे, की नेने की सब लेली? बाबू, तोरो लए नेने एली। अच्छा अच्छा, बड़ बढ़िआँ। हमरो कपड़ा सब के कीन के देतै एकटा? आहा। देखियौ, पिन्ह के देखियौ, नाक ताक में गड़बड़ नहि ने भेल छै? अच्छा अच्छा अच्छा, हम जाइ छी। हमन ठेकानी एकटा बुढ़वा के देखलियै ने तोरे ने। हाँ। कहलियै ओहने छै हमर बाबू, तब सी देलकै। अच्छा। ले ने, काल्हि खिना मीटिंग छै, तब जिय पिन कऽ। हाँ हाँ। तोरो बोलेना छै मीटिंग मे। माय गे, भैया, ई साड़ी बड़ बढ़िया। बनि गेल छौ बंगला, पिन्हने रहै छी, फोन नहि करै लए। अंगने घरमे रहै छियै। दूटा लए लेतियै ने। नहि, भए गेलै, एकटा भेलै, छै ने, बक्सामे छै ने। थाल पानिमे गाम घरमे गोबर कसी उठबै छै ने। कथी लए एलियै हमरा लग? देखियौ ने, सिंगार नेने आयल छियै, साड़ी नेने आयल छियै। छछलुआ साड़ी कहने रहियै ने नेने आबै लए। बड़ नीक साड़ी है। देखै छी, पैर देखै छी केहन छै? कतेमे देलकै से पुछलियै? कतेमे? बाप रे बाप, छोड़ि दियौ ई बात, नहि कहू। हूँ। 2000 रुपया लेलकै। 2000 लेलक? तऽ? नीके है। और देखियौ ने, एकटा अथी ने लेलहुँ, अहाँके कुछो कुछो राखैत रहै छी ने पैसा तैसा, छोटका बैग ने लेलहुँ हँ। आ देखियौ। एहिमे कथी लऽ गेलियै? अरे तोरी, की कमै छियै, हमरा नहि छै सुरता। मेकअप के सामान। जब बाबू ओतना देखा न तोरे, पैसा दूर कए रहल छै, ई सब बर्बाद कए रहल छै, एकरा भाषा राखब, बुझलियै की? आ सचो में एक महीना के छुट्टी में आयल छै? हाँ, सुनू ने, कहै छी फैक्ट्री बन्द नहि भेल छै, फैक्ट्री चलिते छै। हम यहाँ खातिर बहाना बना के एक महीना के छुट्टी लए लेलियै फैक्ट्रीमे। ए। अरे, कम से कम यहाँ के ख्याल रखनाइ हमर कर्तव्य छै। यहाँ हमर घर वाली छी, हम यहाँ के घर वाला छी, यहाँ प्रति हम समय नहि दए रहल छियै, तऽ कहलियै एक महीना यहाँ के साथमे रहब, सुबह शाम दिन भर राति 24 घंटामे हर वक्त यहाँ के सामने। हेतै। भेलै ने मन हमहूँ खुश? लऽ लेलियै एक महीना के। खूब बढ़िआँसँ हमरा कनि चाय बना कऽ पियो, तब आबै छी हम फ्रेश भए कऽ। बौआ रे, राम खेलन, कोना लड़ै छोड़ा? सुतल छै, केबाड़ ढकढका भऽ ने अपने उठतै। ओ ओते बेर भऽ गेलै, लेकिन एखन तक सुतले छै। बौआ रे। हँ बाबू। आ हमर आ बेटा। कथी लगल? कहै छियौ, एते बेर तक सुतै छी केना? विचार करय पड़तौ ने, जकर जवान भन घरमे छै आ एक महीनाके छुट्टी लए कऽ आयल छी तू। ले तू कह। तऽ फेर 6 महीना चलतै तब ने काम करबै बाबू। छुट्टी भए गेल छै, फैक्ट्री बन्द भए गेल छै, सब जतेक कार्यकर्ता छै सब अपन अपन घर गेल छै, तब ने हमहूँ एलियै घर। ने तऽ हमरा कोनो जरूरी नहि ने रहै आबैके। हम तऽ टारगेट कए लेने रहियै, एक साल रहबै ने तऽ हम एकटा बहिन नहि, दूटा बहिनके बियाह करबै। हमरा तऽ एकेटा भगवान बहिन देने छै। अरे बाबू, ओ तऽ बुझि गेलियै ने, लेकिन ई कहऽके लेल चाहै छियौ बौआ जे 6 महीना शादी करैके बाँकी छै, दिन निकचा गेल छै। आना जे सुतबही बैठबही घरमे रहबही तब तऽ नहि समस्या समाधान भऽ सकतै। ताहि लऽ कऽ बौआ तोरा कहै छियै जे एक महीनाके लेल तू बात कहै छी ने। तऽ चौकपर गेलियै ने हम तऽ ओकर गुरुजी भागि गेल छै ड्राइवर। हम कहलियै हमरो बेटाके चला रहल छै गाड़ी, बढ़िआँ चलबै छै, लाइसेंसो ओकर छै। दोस्त के ड्राइवर भागि गेला। हँ। ओ छोड़ा बदमाश छलै, हरदम हर हर। बुझल ने, कहलकै जे 1000 रुपये रोज देबै आ खानो देबै। बाबू बड़ बढ़िआँ, तऽ 1 महीना बैठबी तऽ हे कतेक क्षति पड़ि जेतै, बुझल ने बाबू। ताहि दुआरे बेटा हे हम ओकरासँ बात कऽ लेलियै आ अगाड़ी मर्जी तोहर, तू जेबही आ नहि जेबही तऽ तू निर्णय कर। तू बात निर्णय किया तोरा नहि हाथमे। तऽ जेतै ने तऽ हँ। दोस्त वाला बात छै, नहि जेतै मनमे दुःख हेतै ने। बात जवान कऽ ले। ले जइयौ ले ने। ले जाइ छियौ, आइए से कल आबै लए। हँ बुआ। अखनिए से? हँ, अखनिए से करता। की करबह, जा। झूठे फूसे के हमरा से वादा करैत रहै छै जे 1 महीना रहबै, 1 महीनाके छुट्टी छै। जखनिए बाप कहिए तखनिए चलि जाइ छी। जाउ ने, कहि लेलियै छुट्टी लऽ के रहै कि एतौ कामे करऽ पड़ै, ओतौ कामे करऽ पड़ै। 1 महीनाके बात छै, कोनो बेसी दिनके बात छै? 1 महीनामे तऽ फेर एबै ने। आ एबै तऽ फेर जेबै ने ओ ने। 2 दिनके बाद जेबै, 2 दिना रुकबै। एबरी पाली एबै तऽ 2 दिना हम कतहु नहि जेबै, कमती। ठीके छै, 2 दिन तऽ पहाड़ उल्टा देत अहाँके बाप, 2 दिन। यहाँ नाराज कथी लए रहै छियै हमरासँ से कहू तऽ? कथी लए नाराज भए गेलियै? की करबै, घरमे यहाँके ननैद ये कुमार, शादी बियाहके लेल चाही ने पैसा, गहना बनेतै, बढ़िआँ। भोज करतै, कुछ देतै लेतै, कनिए खर्चा पड़ै छै विवाहमे। घरमे बैठबै तऽ कतऽसँ बाप केना कऽ हेतै बाबूके लाबल या? ए ठीक छै, जाउ ने तऽ, कैले ओते हमरा से करै छियै? यहाँ मन नहि छोट करू ने, यहाँके यहाँ हौसला देबै, हिम्मत देबै तब ने हम 2 रुपया कतहु बाहरमे कमेबै। यहाँ मन उदास करबै तऽ कहू तऽ हमरा डेग उठतै? यहाँ एकदम हँसि हँसि कऽ हमरा विदा करू, जाइए, भगवानके दयासँ नीकसँ काम करिए, 10 टका हेतै। कनिए दिना दुख छै, बुझलियै? 6 महीना, 6 महीना रहल छै ने बियाह बियाहके। जहाँ बियाह भए गेलै तऽ यहाँके साथमे पूरा समय हम देबै, यहाँ कथी के टेंशन ली? ठीके छै, जाउ ने, जाउ ने तऽ। हमहूँ बुझै छी ने हमर छी अहाँ घरवाली, तऽ हम केना कऽ बिसरि गेल गेल छियै? ठीके। जाइ छी बाबू, कोना गेलो माय? दुआर। ले तऽ हम जाइ छियौ तऽ। कहे गाड़ी घोड़ा नीकसँ चलाबिय, गोड़ मोड़ नीकसँ चलेबै, ओकरे कोर की टेंशन लिया, चिंता नहि करिया हमर। तू कमबऽ लगली तऽ आब हमरा कथी के टेंशन? बाबू। बेटा कमबै। बाबू गो। हँ बुआ। एतऽ चलि गेली तब ओना हम ताकै छी अपना दलानमे तऽ नहि देखली। ले तऽ हम जाइ छियौ तऽ। हँ जा, नीकेसँ जिहा, अपन ख्याल रखने रहिह। फोन दिहे ओकरा, फोन करै लए साँझके, भरि दिना तऽ नहि छुट्टी हेतौ। हँ। साँझके छुट्टी हेतै तऽ फोन दिहे ओकरा। कहै छलै बाबू सब फोन मांगै छी तऽ नहि दैत रहै छै, बजैत रहै छै। अच्छा, ओकर टेंशन नहि ले, ओ हमरा आब बीमारी आदमी छै, बोलो ने तऽ आब की करियै, लेकिन ले हम जाइ छी। हँ जाउ। बाबू। हूँ। कहलियनि कि हँ। से की कहै छै, मोबाइल देथिन ने, कनि बात करतियै। मोबाइल देतियै? हँ, बात बात करबै कनि हिनका बेटा लग। कोनो 5 बरस भेलै, 2 महीना तऽ नहि भेलै गेला तऽ बात करबै आ बात करिते रहै छै। एहिमे रिचार्ज भरे पड़ै छै ने, पैसा लगै छै, ओ फोकटे बच रहै छै, होइ छै। मिस कॉल मारै छी की तऽ ओ नहि से करतै बोलू। से तऽ बुझलै, मिस कॉल मारबह तऽ एहिमे एहिमे तऽ पैसा लगै छै ने। 2 पैसा बचा कऽ राखबह तब ने काम हेतै। ई एहनो बात हेतै तऽ 2 महीना नहि भेलै, बात करबै बात करबै, एतबे बात करैत रहै छै। नहि नीक लगै, कनि देर बात करिके आ दऽ देबै चट्टे मोबाइल, दौत ने, कनिए देर करबै। ला तुरन्त काका नहि आबऽ, तुरन्त जल्दीमे आबऽ। हँ। कनिया। हँ माय। सुनो ने, हमे जाइ छियै भागवत सुनै लए, शुरू भए गेल हेतै। ए भागवत सुनल जाइ छै ने? हँ। ठीके छै तऽ। अपन काम आर कए लिहऽ ने। हो तऽ भऽ गेलै, खाना बनि गेल है आ कनि नीप लै छी चूल्हा सब। हम नहि खेबऽ तब, ओने भागवत सुनबै आ ओने भोज तोज खेबै। हेतै बाबू। जाइ जाइ छै। किया गेलै? कहै छलै हमहूँ जेबै बुढ़बा। से कहै छै? हँ, हमरा कहलक हम जाइ छियै, शुरू भए गेल हेतै। ठीके छै। भागवत। ठीके छै, खाना बना लेलियै तब बुढ़िया जा। कनिया। एते छथिन। हँ, बुढ़िया चलि गेला? हँ, चलि गेलै। हे, हमर जाइ छियै बुझल देखैके लेल आ ओहिठाम जाइ छियै कने हम सजे सावरे लगली ताहि दुआरे कने लेट भऽ गेलै आ हमरा लेट सेट एबै भए सकै छै मगर खाना पीना ओहिठिना बड़ा आग्रह करतै खाइए पियैके एबै हमर टेंशन नहि लिअ लेकिन माल जालके सब चीजके देखियौ हेतै बाबू। हँ नीकसँ देखियौ सब चीजके। कह तऽ कहलियै हमर जेबै कते दूर चलि गेलै। काका हो फुकन का फुकन काका हो। हाँ के छियै? नहीं हो काका। नहीं है बाबू। कतऽ गेलियै? कथी काम छल से? घर में खलियै रामायण पाठ करेबै बुझलियै। हाँ। ओकरे दल दे लेलियै बुढ़बा के। ए कतऽ यऽ? गेल छै की कहै छै भागवत सुनै लए बुढ़बा बुढ़िया। रुकू ने हम कुर्सी लाबि कऽ दै छी बैठ रहू। नहि आब बुढ़बा नहि यऽ घरमे तऽ की कुर्सी लाबबै, जाइ छियै और काम छै। भाभी हाँ भजी है हाँ की कहै छै भैया नहि देखै छी कतऽ गेलियै? भैया तऽ आयल छल बुझलियै लेकिन चलि गेल। भेटल छलै कहै छलै 1 महीना रहबै घरमे। नहि 1 महीना केना रहतै? जाहिठिना बुढ़बा रहतै ताहिठिना 1 महीना रहऽ देतै? नहि रहऽ देलकै, कहल ओ ट्रक चलबै लए आइ काल्हि गेल छै कहाँ। ए एगो उम्हर से आयल तऽ ट्रक चलबै लए पठा हाँ 1 महीना के छुट्टी देने छलै बुझलियै ऑफिस ओतऽ जतऽ करै छै कंपनीमे काम, तऽ कहलकै 1 महीना घरेमे रहबै। आ बुढ़बा कान गेलै कोन जोगाड़ लगेलकै नहि लगेलकै, गाड़ी चलबै लए पठा देलकै। कहलकै बेटी कुमार छै हमर ननद बाहरमे पढ़ै छै ने तऽ आब बियाह करतै कहाँ दू। एकर मतलब अहूँके दुखे यऽ कहऽ पड़लै। दुखे छेबे केलै की की करबै हे? हमरा हमरा तऽ बुझाइत रहैए जहियासँ हम बियाह करिके एली ने एहि घरमे हम घरवला खातिर नहि हम की कहै छै नौकरानी बनि कऽ एतऽ चलि एली बुझलियै कि नहि। खाली ई काम करू काम कर ओतने करैत हमर जिन्दगी कटि जेतै बुझाइ है। तऽ इएह सब करिके ने लोक बूढ़ भए कऽ मरि जाइ छै। बियाह जखनसँ होइ छै ने तऽ घरेके टहल बजबैत बजबैत बकरी पठरू दुनियादारी सब चीज। खैर कोनो बात नहि, लेकिन भैया नहि यऽ घरमे दुखके बात छै। कनि दिना रहना चाही, लव तब बियाह करना छियै। से से हमर बुढ़वा बुढ़ियाके आँखिमे कोट करै छै। सबसँ बुढ़वा काल जे घरमे भए गेल छै उहे पठा दैत रहै छै। एकटा गप कहू तऽ हरदम बुढ़बेके कहल पर कथी लए नाचै छियै अहाँ? कथी अपना करू? हिसाबसँ कनि मनि काज करू आ आरामो करू। जे से बात थोड़ी छै। छै आँखिमे कोट करै छै। एक रति बात करैके मन होइ छै मर्दवा से तऽ हाँ। बुढ़वा लए जा पड़ै छै मोबाइल मांगे लए। बुढ़वा लए मोबाइल लै छै तब बात करै छियै। एहन दिन दुनिया चलै। बुढ़वा रे साँझ के सुति रहै छै, मर्दवा कहै छै हमरा साँझ के गप करिह कहू। आ दुपहर के मर्दवा के छुट्टी नहि होइ छै। तऽ गप करबै अखन भैयासँ? मोबाइल लिअ हाँ, अहाँ ले छै मोबाइल छै की दिअ ने बात करै छी। कए दिन से बात नहि केने छियै। मोबाइल हे ये ने सुनू ने बुआ ये हाँ। बुढ़वा से तऽ मोबाइल नहि मांगैत रहै छै, पिताइत रहै छै बुढ़वा। अहीं से कखनो काल मांगब ने तऽ मोबाइल दए देब की? हेतै लए लेब मोबाइल। हम अपन टालबाड़ीमे तऽ हरदम आबिते रहै छियै लार लाबै लए, लार लए जाइ लए। हाँ तऽ हम नहि हैत तऽ किछो लए कऽ फेकै लए जायब ओहिठिना मोबाइल लए लेब गप कए लेब। ठीक छै ठीक छै। ये ने सुनू। मोबाइले छियै तऽ आँय? हे कनी देरके बाद अहाँके मोबाइल दए देब हम बातचीत करिके हेतै ने से? अच्छा कए लिअ ने एखन सामनेमे, फेर हमरो काज पड़ै छै ने। आ अहाँके सामनेमे केना गप करियै से कहियौ तऽ हम मोबाइल बोलू अहाँके घरे पुगा देब हेत ने? हेतै आँय बुढ़बा आओर कोनो से चलि एतै फेरो तऽ देख लेतै हम राखि लै छियै ताबे। सएह तऽ मोबाइलमे 12 चीज छै, उड़ायब नहि किछो बुझलियै ने? नहि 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 उड़ायब नहि उड़ायब। हाँ आ मोबाइल हमरा पठा देब। एना सुनू ने हम जे मोबाइल लेली ने से हमर बुढ़बा बुढ़िया जे अथियो करत तऽ कहब नहि ओकरा हेतै नहि ने? नहि कहबै नहि कहबै, लेकिन रामायण पाठ वाला बात कहि दे बुढ़बा। हैया एलै बाबू। ओहो काका गोर लागी। हाँ सुगन का अरे हाँ तोरा बुझऽके चाही ने, तू समाजमे नहि रहै छी।